अरे बेटा खातिर खोजा गेलहुँ कनिया, खोज के लऽ एलहुँ अपने लए रनिया। अरे बेटा खातिर खोजा गेलहुँ कनिया, खोज के लऽ एलहुँ अपने लए रनिया। आ कनी मारू ने हो, कनी मारू ना मुस्की चौवनिया, खोज के लऽ एलहुँ अपने लए रनिया। देखियौ, इएह कहै भाग, इएह भाग कहै है। गेल रहियै बेटा खातिर कनिया खोजै लए, लेकिन अपने कनिया खोजि कऽ लऽ एलियै, किएकि हमरो जरूरी छलै। बुढ़ियाके मरला जे है कते दिन भऽ गेलै, तहियासँ मनमे हमरा ललसा लागल छल कि एखनो जे एहि उमरमे फाटल पुरान मिल जैतै तऽ एकटा जिंदगी सवारे खातिर हमरा जे है जीवन साथी मिल जैतै। ताहि दुआरे देखियौ, भगवान तकलखुन हमरा पर आ नीक सन के कनिया हमरा दऽ देलखुन। कहलियै। हाँ। एते दूर से गोरे गोरे जाब रहल छी, हमरा टांग दुखा गेल, समझलियै? बुझियौ की कहै छी, अहाँके हम शॉर्टकट रास्ता माहे लेलहुँ हन, शॉर्टकट रास्ता माहे। अहाँ तऽ हाँ। रिक्शा उक्सा कुछो कैलियै नहि आ गोरे गोरे जाब रहल छी। बुझियौ, रिक्शा पर जे अहाँके बैठबती या चाहे टेम्पूमे बैठबैती तऽ टेम्पूमे बहुते लोक सब रहै है, आ हम नहि चाहै छी कि हमरा बरन दोसर मर्दबा बैठे है ना। ओहिमे जे बैठतियै तऽ कोचम कोटमे बैठे पड़ी, दोसर मर्दबा जे हाथ अहाँके देह पर धऽ दी तऽ हमरा कते खराब लगितै। ताहि दुआरे कहलियै नहि, अपना बहूके हम अपने साथे लऽ जेबै आ एके बेर शॉर्टकट रास्तामे है, गाछिए बिरछीमे है जे है, घर लऽ कऽ चलि जेबै। आ सुनू है ने, ना? एगो बात कहै छी। ओनाहितो गाँव घरमे है जैतियै तऽ लोक सब की कहतै जे बुढ़वा बुढ़ारीमे मौगी खोजि कऽ लेलकै हन बियाह कऽ कऽ। लोक सब जरे मरैया हमरा देख कऽ, देखे नहि चाहे जे बुढ़वा सुख से रहै। ताहि दुआरे लोक सबके डरे हम अहाँके एकांती रास्तामे लऽ जा रहली हन। बाबू गेलै हन हमरा लए लड़की देखै लए, से अभी तक नहि एलै हन। भाभी भाई के थैर के साफ कऽ दै छी। हमरा तऽ भाई गायके कते डरस लागै छै से नहि छै। गेलै कखन हमर बाबू आ से अभी तक नहि एलै हन। बाप रे बाप। ओ झुनालाल भैया। ओ भाईजी। हाँ, की सब हो रहल छै हौ? ई कनि थैर खरीद दै छियै कनि। ओ तू थैरे खरीद रह तऽ तोहर बाबू की केलका मालूम हौ? कथी? कक्का के देखलियौ। हाँ। बियाह कऽ के आबै छलौ। ए, ई की बाजि रहल छै? की बाजै छी, हम झूठ कह रहल छी? ओ गेलै हमरा लए लड़की देखै लए। तोरा लए? हाँ। ए देखलियै एगो कनिया मनिया के लऽ कऽ दुनू माला पहिरने एकदम मगन में आबि रहल छल। सहिए बात छै। हाँ, हम टोकबो नहि केलियै, बगल से देखलियै। अरे तुरी के। ई बात छै सहिए ने? हम सही एकदम, हमरा पर विश्वास तोरा नहि होइ छौ? बाबू के केतना हिम्मत भेलै से नहि के। आब आब तू- भोग ले बू। हाँ। आ गेलै हमरा लए देखै लए, ई अपने कऽ लेलकै। हाँ, तऽ तू जानो ने, हम जाइ छी, हमरा काम या कोनो। देख जेबै तऽ हम की नहि कऽ देबै हम। बाप रे बाप, उ गेल हमरा दे लड़की देखे ला, उ अपने केना कऽ लेलकै। जाइ छी अगना आ तक ने हम बेइज्जती करबै तऽ फेर कटलियै। आउ, इएह अंगना भेलै हमर, इएह अंगना भेलै। इएह अगना? हाँ। हम्म, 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 हम्म। अहाँ तऽ कहलियै कोठा के घर छी। बुझियौ, कोठा के घर अखन नहि है का, बना लेबै। हम कहलियै आब जे है, हमर तऽ बुढ़िया जिंदा छलै नहि, तऽ मसोमात नहि तऽ हम बौआ रहल छली, छिछिया रहल छली, ताहि दुआरे कोठा झरोखा नहि बनेलियै। आब हमरा जिंदगीमे यहाँ आबि गेलियै तऽ आब कोठो बनतै आ झरोखो बनतै। आए हो मेरी जिंदगी में तू बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना, हाय मेरे दिल में यूं ही रहना, तू प्यार प्यार बन के आए हो मेरी जिंदगी में तू बहार बन के। अही तुरी के, स्वयं हमरा राघव कहलकै हन तोहर बाबू शादी कऽ लेलकै। अरे बाप, एहन मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना तू अरे बाबू, प्यार प्यार। तू की केलक बाबू? तू तऽ बेटा साफ जुलुम कऽ लेलक बाबू। रे, कोन जुलुम केलक रे? कथी ने केलक तू जुलुम? गेलक हमरा लग लड़की देखे ले, तू हाँ। अपने को लगना शादी। ओ रे, तू तऽ जुआन जहान छे, आइ नहि काल्हि तोहर विवाह शादी होइबे करतौ, लेकिन हम बूढ़ पुरान छली आ बहू हमर सबेर सकाल मरि गेल, तऽ आब कहली जे बाकी के जिंदगी हमर केना कऽ कटतै। अरे तोरी के, तू जादे बुझाइ जा बाप। आ ताहि दुआरे हैं? बेचारी हमरा आइये? पसंद आबि सीधे गेलै। तू घर से निकाल दो। ये सुनू न तो ना बवाल हो जतो। के? के घर तू? से निकाल देबै? तोहर कथी? बूढ़ भगला चाहे जब हम रे हम विवाह बियाह कर कऽ के लेलियै हन, बियाह कऽ के। तू हमरा लग लग देखला, तू अपने क्या कर आ आइ से आइ घर के ई रानी भेलै, हम भेलियै राजा। हम कखनो नहि रह देबै, सीधे हम निकालि देबै। निकाल। तोरा कहै निकला छिके दै। रे छोरा, ये सुनू ना। एक महीना पैसा दे हमरा बहू के लिरी बिरी नहि कऽ सकै सीधे छै। कान पकड़ के दाबि के निकालि देब तू। कथी के धनबिरी? कथी के साथी में आँय? इएह होइ छै की बुढ़ा। हमरा जे कोनो तरह के बुढ़ारी में दुख होइत तऽ तू हमरा जे हमर कनिया सुख दितऽ ने कि नहि दितऽ? कहल के किनु सेहा पर सेहे पर। अपने तऽ गारि पेन के ठेकाने नहि रहै। हँ, हँ। की भेल? अहाँ के हम कहल, अहाँ कहै छी हमरा निकलै लए। कहलियै जे हमरा बेटा जुआन है। हाँ। हाँ? अहाँ तऽ कहलियै कोई नहि बाजै वाला छी घर में। अरे यहाँ के जुआन बेटा से की लेना देना? ओकर बाप जब एता जे है यहाँ के भरपाई कऽ रहल है तऽ ई बेटा से कौन लेना देना है? ई सरवा कोनो काम के नहीं है, न हगे के जोकर है न मुते के जोकर है। अहाँ के बेटा के बाबू धक्का तू मारल। नहीं निकल रहा, नहीं तो हम तो अपना पंचायती में से हाँ, आई कातिया आई कातिया पांच को के बचा के हम बेवकूफ बनेबो। एक बेर हमरा बहू के टच करबी कि ठोठी पकड़ के बजा देबो। ए तोरा के समाज भगा देतो। के हमरा बुझल छै समाज? हमरा ये, तोर सुनू ककरा? ना। हैं? सीधे निकल जा चुपचाप। ये अब यह बेचारी हमरा जे है दुनू रोटी चाउर के चटनी प्याज के, दुनू रोटी चाउर के बाबू चटनी। तू नहीं निकल रख ने, हम जा रहल छ कोहैला समाज के। क्या करा? तब तो आप पता चले तो पांच गो के बचेने आबै छ, तब तो आप पता चलतो। समाज के कह, चाहे तू नाना के कह, चाहे दादा के कह। ठीक छै, हम जा रहल छी। लेकिन एहि मौगी के हम नहीं छोड़ ठीक छै। सकै छियौ। इएह बेचारी हमर पिंड दान करत। सुनू ने, कथी कहै छी? आँय? गोर हाथ दुखा गेल, चलू ने घर में। तऽ चलौ केना? चलू ने। चलौ केना घर में? पंखा खोलि दै छै कऽ आ ठंडा में बैठ जेथिन। हाँ, चलू ने। चल, आउ। अपना सबके पंचायत में रहते हुए बुढ़ारी में लोग बियाह कर लेते? ऐसा नहीं हो सकता है। ई बेटा पड़ल है राजकुमार, तकर बियाह शादी नहीं भेलै। तब? आ देखियो तो बूढ़ में बुढ़वा बियाह कर लेलकै। एकरा गांव लाज के शरम समाज नहि के छै। बदनामी भऽ रहल है कि नहीं भऽ रहल है? बिल्कुल। गांव घर में अपना कोई गाम शादी के बियाह कलंक बनल जाइ करतै? छै। कोई बेटी के बियाह करतै गांव में? जब बुढ़वा सब एना करे लगतै तऽ जुअनका के की हाल होतै? तो हैं? आ से देखियो ढोरबा बुढ़वा के करनामा, कतऽ से ने कतऽ से मौगी से बियाह उ कऽ के गेलै चलि एलै हन। उ गेलै हमरा ला लड़की देखै ले, उ अपने कऽ लेलकै। देखियो देखियो, ई कोनो बात भेलै? ये की कहै छी? अब बहुत गरम लागि रहल छै। की कहै छी का? कहलियै दुनू प्राणी जाकऽ ठंडा में अंदर में जाकऽ पंखा खोलि कऽ सुतितियै, आ से उ छौड़ा की केलक हन, घर के चाबिये लऽ कऽ चलि गेलै। तऽ ठंडा कोको कोला मंगाओ ना। डार्लिंग, आपको कोको कोला ला दूंगी, उसके बाद देखियो पेप्सी समाज पिला भाई, दूंगी। ए ढोराई बाबू, फ्रूटी पिला दूंगी। यौ ढोराई बाबू। हाँ। ई कथी कलिए हैं आप बुढ़ारी में घी ढारी? हैं, उम्र है 55 आ दिल है बचपन, कन को दिमाग मांग नहीं काज करे यहाँ के की? अरे बुढ़ारी में चाहे घिढारी करें, चाहे बियाह कऽ के लाए, चाहे सगाई करें, आपको क्या लेना देना है उससे? कैसे ने? हम पंचायत के पंचायत समिति है, हम वार्ड वहाँ पे सदस्य नंबर हैं। है, हैं? अरे आप समिति है चाहे वार्ड नंबर है, हम बुलाने गए हैं आपको। तो पंचायत में ये सब नहीं होगा। आपका बेटा कुमार था, इसका शादी ब्याह करते, हम लोग बराती चलते। आप बुढ़ारी में किसको कहाँ से उठा के लेकर आ गए? बात नहीं बुझे, ई तो कुमार बर है, आईने कल बहु मोगी इसको होइए जाता। हाँ। लेकिन हमर बहु सबर सकाल मर गया, बहु के ठीक से सुख नहीं भेटा, तै दुआरे कहे कि बेचारी हमको पसंद आ गया तो हम कऽ लिए एकरा से बियाह। ए, आपको लग रहा है ये अच्छा काम किया आपने? वही ना। आ वो नहीं तो जो है साउस रहेगा घर में तब ना बेटा के जो है घर वाली आएगा तो परेशान करेगा। ए, आय? आपको दिमाग नहीं काम कर रहा है। एक तो इसका उम्र कम है, पाकल आम है, आज है कल नहीं टपक जाएगा। हाँ। और तब जाकर तुम इसे क्या देखकर तुम शादी कर ली? यार सटा ये बात कह के का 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 कह के काहे भड़का रही है उसको तुम? काहे न भड़केबे? काहे न भड़काएंगे? उमर अखनी मेरा बहुते है। देखा बुझलियै नहीं? समाजो पर बिगड़ै छी, समाजो पर बिगड़ै छौ बाबू। ए चुपचाप आँय, रह, चुपचाप कथी रह। चुपचाप रह? अरे आधार कार्ड उम्र कम हो देखिए गया इसके तो साथ अन्याय नहीं होने देंगे हम। एकदम अन्याय नहीं होने देंगे। देखिए ऐसे नहीं चलेगा आपका काम धंधा। ए लब लब नहीं बजे वार्ड नंबर, लब लब नहीं बजे आप। ए, ये मेरा आधार कार्ड मैटर हुआ। देखिए ए, बेचारा रो रहा है अंदर ई से। लड़की के लिए झगड़ा भर रहे तोरा बाप बेटा में ना। हाँ, हाँ, हाँ। देखी जे चीज के लिए झगड़ा होए उ चीज के साफ कऽ दिया। साफ कर देना चाहिए कहे कि समिति की से। मतलब, कहे कि की इधर मतलब? इधर पहले बाप बेटा जे है हाँ। दुनू गोटा आपस में समझौता कला, ठीक है? हाँ। ई लड़की जे है कहाँ रहते, केकरा साथ रहते नहीं रहते, दुनू गोटा फैसला कऽ लो, अरे ठीक है? बियाह हम करे, लड़की हमरा संगे रहता है, है ना? अरे उ रहते बाप। लेकिन समाज के साथ धोखा किया आपने। समाज जे कहते से हमसब समाज के लोग छियै ना, पंचायत के प्रतिनिधि छियै ना। हाँ। तऽ हमसब जे फैसला करबै से एकदम ओके होते। तऽ लड़की के लिए झगड़ा भऽ रहल है। हाँ। दुनू बाप बेटा में लड़ाई भऽ रहल है। हाँ हाँ भऽ सके एक दूसरे के मर्डरो कऽ सकै छै दुनू में भऽ सके है। आँय? दुनू के एक दूसरे के मर्डरो कऽ सकै छै ना कोनो ठीक नहीं है समाज बाबू हम कहियो सकै छियै कऽ सकै छै ना देख ताहि लीजिए। दुआरे जे है, ई जे सबके जड़ि है एकरा हम लऽ जाइ छी अपना पंचायत भवन पर की हाँ। बिल्कुल। तोरा दुनू बाप बेटा में समझौता भऽ जेता हाँ तब तक ई पंचायत भवन में ई वार्ड नंबर आ हम पंचायत समिति तब दुनू गोटा रखने रहबै ई सेवा देखरेख पानी एकरा करबै। करबै 1 लीटर के दूध लै छी, आधा लीटर एकरा पिएबै, आधा लीटर हम पीबै। ओ! एकरा बढ़िया से ख्याल रखबै। कहल के माल किसी का, कमाल किसी का। आय आप दोनों दोनों फैसला कर लीजिए, दोनों आपस में निर्णय लेके उसके बाद करें। चलिए। आय आय आय। चलिए। ओ लऽ जाओ समाज बाबू, लऽ जाओ। चलिए। लऽ जाओ, लऽ जाओ। ये बौ, ये ये बौ, ये बुझियौ आय लऽ भऽ जाओ। गेलै शौक में सोहरिया केला के तरकारी वाले ले ले। ई? क्या खिचड़ी कऽ दे, ले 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 तू ले ले। गांव घर में सबसे बड़का कुपातर तू ही हमर बेटा छै, तू ही छै हम कुपातर। सही पर छै कप। एकटा बाप के बेटा सपोर्ट करे है, लेकिन तू हाँ, हाँ, हम बहुत के support जरला मरला रे, जरला मरला। सपोर्ट हम करिए। आय से हम तोरा से नहीं भनेबौ। हाँ तो नहीं बने, जा। बुझबै कि हमर बेटा नहीं है। हाँ, हमहूँ बुझबै हमर बाप नहीं आय है। आय से जाए बाप बेटा भी नहीं खेते, हम भी हाँ, नहीं ठीक खाना, छै, तू ठीक भी नहीं छै। खाया। ठीक छै तऽ। जो भाग जो। ठीक छै, हम जाइ छी। जा। रह। सरबा कहीं के देखले दर्शक बंधु अपने सब देखलियै, आय शौक दुआरे बौ कऽ कऽ लेलियै आ से सरबा बेटा हमर की केलकै, शौक में सोहारी आ केला के तरकारी कऽ देलकै बुझियौ। आ ओहो धोछिया मौगी जे है हमरा छोड़ि कऽ आ समिति बाबू संगे चलि गेलै कऽ।